आवाज जा रहल अछि? कृपया करके एहि क्लास के जे छै, सेशन के जे छै, आगू अपन अपन ग्रुप मे शेयर करू। जते ग्रुप अछि अहाँ सबके, ओहिमे शेयर करू, पठबियौ। अहाँके समक्ष विद्यार्थी सब नहि जुड़ रहल यऽ। जय मिथिला जय मैथिली, एकरा शेयर करू। कृपया अहाँ सब जतेक ग्रुप अछि, अहाँ सबके संगी साथी जतेक अछि, एकरा शेयर करियौ, आगू पठबियौ। जय मिथिला जय मैथिली। देखियौ, अहाँ सबके समक्ष हम दिन में लाइव छलहुँ, पता नहि टेक्निकल इशू रहै छै, लाइव जोड़ैमे असुविधा होइए हमरा। तऽ एहिमे देखियौ, ई हम 55 क्वेश्चन अछि अहाँके सोझामे और एकर उत्तर अहाँ सब देने रहियै। दिन में क्लास चलल रहे, तऽ एहिके उत्तर अहाँ सब गोटे देने रहियै। एकर उत्तर की हेतै? एकर उत्तर हेतै अहाँके 3, ऑप्शन 3, बी एवं डी मात्र। मुदा हम किछु एहि पर 2 मिनट विवेचन कऽ दी। कृपया एक बेर जते गोटे जुड़ल छी, सरोज जी, सरोज साव जी, गुड इवनिंग, हाँ शुभ संध्या, शुभ संध्या। वैद्यनाथ प्रसाद जी, जी शुभ संध्या, सब गोटे के शुभ संध्या। एकरा एहि सेशन के जे छै आगू पठबियौ ताकि विद्यार्थी सब जुड़थिन। और यूजीसी नेट ई दिसंबर के क्लास अछि, यूजीसी नेट ई दिसंबर के क्लास अछि, सॉरी मिस्टेक भऽ गेल, जून के क्लास अछि, जून 2024 के क्लास अछि, दू हजार मिस्टेक पच्चीस, दू हजार पच्चीस के क्लास अछि। ठीक छै, तऽ अहाँ सबके सोझामे ई प्रश्न जे अछि, ई प्रश्न के अहाँ सब उत्तर देने रहियै ऑप्शन नंबर 3। मुदा ओहिसँ पहिने जे छै हमरा एहिमे किछु बताबऽके अछि। एतऽ नाटक पूछि रहल छै जेकि ई बता संसार अहाँके उपन्यास भऽ जाइ छै। और अहाँ सब एकटा गप कहू, जँ अहाँके पूछि लिअ भफाइत चाहक जिंदगी कहिया प्रकाशित भेल, तऽ अहाँ सब एक बेर कमेंट के माध्यम से बता दियौ। सरस्वती कुमारी शुभ संध्या, पिंकी कुमारी जी शुभ संध्या सब गोटे के। एक बेर एहि सेशन के जे छै से अहाँ सब आगू पठबियौ, एहि सेशन के आगू पठबियौ, एहि सेशन के आगू पठबियौ ताकि सब विद्यार्थी जुड़ पौथिन। अच्छा, माइक तऽ बन्द छै। मिस्टेक भऽ गेल हमरासँ। देखियौ, बड़का मिस्टेक भऽ गेल। हँ, आब जा रहल यऽ आवाज? आवाज जा रहल अछि? हँ। तऽ देखियौ, हम एते देर बजलहुँ, हमरा लागि रहल यऽ अहाँ सब नहि बुझलहुँ, तऽ एक बेर आओर रिपीट कऽ दी। आवाज जा रहल यऽ? आब जाइया? एखन सब गोटे अहाँके शॉपिंग मे व्यस्त छै। आइ रवि छै ने, शॉपिंग मे व्यस्त छै। आब जाइया आवाज? कनी एक बेर कमेंट करू, आवाज जा रहल यऽ? क्लास तऽ चलतै, जतबे जतेक देर होइ क्लास चलतै। चलू, तऽ देखियौ, हम भिनसरमे क्लास मे जुड़ल छलहुँ, तऽ एहिठाम हम 5टा क्वेश्चन के मोटा मोटी 1 घंटा तक विवेचन केलहुँ और एखन हम पुनः जे छै से लाइव जुड़लहुँ। तऽ एहिमे हम अहाँके बता देलहुँ, ई बताह संसार अहाँके उपन्यास छै। एहिमे पूछि रहल छै नाटक। ई बताह संसार अहाँके उपन्यास छै। भफाइत चाहक जिंदगी जे भऽ गेल, ई अहाँके सुधांशु शेखर चौधरी के अछि। और ई जे अछि 5 दृश्यक नाटक अछि, 5 दृश्यक। आ शिक्षित बेरोजगारी सम्बन्धित अहाँके ई नाटक भऽ गेल। और तालमुट्ठी, तालमुट्ठी के लेखक अहाँके भऽ गेल अरविंद अक्कू और 1982 में ई प्रकाशित भेल अछि। और लेटाइत आँचर, लेटाइत आँचर जे भऽ गेल, ई दहेजक समस्या पर आधारित सामाजिक नाटक अछि। चलू, अगिला प्रश्न अहाँके सोझा में राखि रहल छी। देखियौ, प्रश्न संख्या अहाँके 56 भऽ गेल। आ ई प्रश्न, ई पैटर्न जेना अहाँके पूछल गेल यऽ, यह पैटर्न के हिसाब से अहाँ सब तैयारी करू। और जेना देखियौ, ई 56 अहाँके क्वेश्चन कहि रहल यऽ, प्रकाशन वर्षक आधार पर मैथिली नाटकक सही अनुक्रम अछि। ई ऑप्शन देल गेल अछि, देख लियौ, पहिल, दोसर, तेसर, चारिम। जाहिमे हम पहिल क्वेश्चन एक बेर बाजि दी। सावित्री सत्यवान, मिथिला नाटक, सामवती पुनर्जन्म, चीनी के लड्डू, आगा पाछा देल गेल अछि। एकर कोन सही हेतै उत्तर? कृपया कऽ के अहाँ सब कमेंट में एक बेर धधरा दियौ, धधरा दियौ। की होबाक चाही एकर उत्तर? आब धीरे धीरे जुड़ रहल छथि। की होबाक चाही एकर उत्तर? अहाँ सबके जँ बुझल यऽ तऽ कमेंट करू। मनीष कुमार, संजय कुमार जी, ऑप्शन नंबर 2। बबीता कुमारी 1। और केओ जानै छी? सरस्वती कुमारी 4, सरोज जी 1, संजय जी 2। देखियौ, एकर उत्तर अहाँके सामवती पुनर्जन्म हैत। ऑप्शन नंबर अहाँके 4 भऽ जायत, जेकि 1908 में अहाँके प्रकाशित भेल यऽ। और एकर नेक्स्ट जे छै प्रश्न अहाँके देखियौ 57 देखू अहाँके सोझा में 57 नंबर अछि। साहित्य अकादमीक मूल पुरस्कार 2023 प्राप्त कयलनि। ऑप्शन नंबर 1 भऽ गेल कमलकांत झा, 2 भऽ गेल जगदीश प्रसाद मंडल, 3 भऽ गेल वासुकीनाथ झा, 4 भऽ गेल उदय नारायण सिंह नचिकेता। की हेबाक चाही अहाँ सब एक बेर कमेंट के माध्यम से अवगत कराउ। साहित्य अकादमी, साहित्य अकादमी मूल पुरस्कार 2024 प्राप्त कयलनि। बी सी क के नहि देबै अहाँ सब, अहाँ सब 1 2 3 4 क के देबै। ई विलन के छियौ, बाप रे बाप, विलन ऑप्शन बी अर्थात 2 जगदीश प्रसाद मंडल। प्रियंका कुमारी ऑप्शन नंबर 3 वासुकी नाथ झा। सरोज साव ऑप्शन 2 जगदीश प्रसाद मंडल। पबीता कुमारी कौशल्या ऑप्शन नंबर 1। पिंकी कुमारी ऑप्शन 3 वासुकीनाथ झा। बबीता कुमारी पुनः वासुकीनाथ झा। सरस्वती कुमारी वासुकीनाथ। संजय कुमार जी वासुकीनाथ। देखियो बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। ई अहाँके जे क्वेश्चन अछि ई 2023 के पूछल गेल छै, स्पष्ट कऽ देने छै। तऽ 2023 में जे छै से अहाँके किनका भेटल छै? वासुकीनाथ झा के भेटल या। ई बुझल या अहाँ सबके? वासुकीनाथ झा के कोन पोथी पर भेटल छै? जो अहाँ सब बुझै छियै तऽ कमेंट में एक बेर धरा दियौ। और कनि एकरा जो अहाँ सब कोनो ग्रुप बनौने छी या कोनो अदर कोनो ग्रुप अछि, कोनो भी ग्रुप अछि, तऽ ई चैनल के जे छै ई हमर चैनल नहि या, ई अहाँ सब गोटे के चैनल या। ई चैनल में व्यूज और बहुत किछु जे छै से एकर स्लो जा रहल छै, जे कि अहाँ सब एकरा आगू बढ़ाउ। तऽ ई चैनल अहाँके एकर ग्रोथ जे छै से घटि जायत तऽ मन नहि लगतै एहि पर काज करैमे। तैं लऽ के मैथिलियोके एकटा चैनल आगू होबाक चाही। एकरा अहाँ सब जमिके जतेक भी ग्रुप अछि ओतऽ ओकर लिंक शेयर करियौ, पठबियौ, ताकि काज करऽमे जे छै से हम प्रयास राखै छी जे ई पी वाई क्यू 2-3 टा जते छै ओहि पर हम विवेचन समीक्षा कऽ दियै। तऽ अहाँ सब जवाब नहि देलहुँ जे वासुकीनाथ झा के कोन पोथी पर पुरस्कार भेटल छै, तऽ बोध संकेतन पर भेटल छै। कोन पोथी पर? बोध संकेतन पर भेटल छै। याद रखब, बोध, बोध संकेतन, संकेतन पर भेटल या। और ई बोध संकेतन जे अहाँके भऽ गेल ई कोन विधासँ रिलेटिव अछि? तऽ ई अहाँके निबंध संग्रह भऽ गेल। की भऽ गेल? निबंध संग्रह भऽ गेल। की आवाज नहि जा रहल छै? निबंध संग्रह सब भऽ गेल। आब हमरा ई कहू अहाँ सब, जलहक डायरी, जलहक डायरी, जलहक डायरी, डायरी पर किनका पुरस्कार भेटल छै? जलहक डायरी पर किनका पुरस्कार भेटल छै? जँ अहाँ सब बुझै छियै तऽ एक बेर कमेंट के माध्यम से धरा दियौ और वो दियौ स्पीड में। जलहक डायरी पर किनका पुरस्कार भेटल या? जलहक डायरी पर किनका पुरस्कार भेटल यऽ? भूतनाथ सिंह जी, उदय नारायण सिंह। और केओ जानै छी तऽ कमेंट करू। मजा नहि आबि रहल यऽ गुरु, शेयर करियौ, सेशन के आगू भेजू, आगू भेजू। मजा नहि आबि रहल यऽ। एतय जे छै सब्सक्राइबर से नहि अहाँके बहुत कम इंक्रीज ओते नहि कऽ रहल यऽ, चैनल ग्रोथ नहि कऽ रहल यऽ। प्रियंका कुमारी 4, जे एखन पूछि रहल छी ओहि पर उत्तर दियौ अहाँ सब, तबे बहुत नीक रहत। हम प्रश्न की पूछने छलहुँ, जलहक डायरी पर किनका पुरस्कार भेटल यऽ? तऽ अहाँ सब दू गोटे अहाँके सरस्वती कुमार, कमलकांत झा के, और hello cute, hello cute Uday Narayan. Hello cute पर के छी? कनि अपन वास्तविक नाम बतैतहुँ तऽ बड़ा सुन्दर लागैत। और प्रियंका कुमारी, बाकी अहाँके 3 गोटे जे जवाब देलथि, बहुत सुन्दर। उदय नारायण सिंह नचिकेता हैत। के हैत? उदय नारायण सिंह नचिकेता। ठीक छै। आब हमरा एकटा ई गप कहू कि माइक आवाज नहि छै की? अच्छा अच्छा अच्छा, देख लै छियै एक मिनट। अच्छा, रिक्की कुमारी, बहुत सुन्दर, बहुत नीक। देखियौ, यूजीसी नेट एकटा एहन क्लास छै जतऽ एकटा कहल जाइ छै कि मैथिली जे छै, जँ कोनो बीपीएससी के वैकेंसी या कोनो वैकेंसी एहन अबै छै तऽ ओतऽ चलाकी अपनाओल जाइ छै। मुदा यूजीसी नेट एकटा एहन क्लास छै जतऽ अहाँ सब चलाकी अपनौबै। चलाकी कहैके तात्पर्य भेल हमर कि एतऽ अहाँ जतेक विद्यार्थी के, जतेक विद्यार्थी के एतऽ अहाँ बैसाबैके प्रयास करू, मतलब अहाँ अपने तेज छियै मुदा एतऽ नंबर ऑफ स्टूडेंट के बढ़ा रहल छियै अपना कैटेगरीसँ। याद रखब, अपना कैटेगरीसँ जतेक स्टूडेंट के बढ़ेबै एहिठाम ओतेक रिजल्ट देत। मानि लिअ केओ एस सी मे छी, एस टी मे छी, ओ बी सी मे छी, जनरल मे छी, तऽ याद रखब ओ प्रयास राखू जे अपियरिंग वाला विद्यार्थी सब छथि, अहाँ तऽ चलाक रहबै, अहाँ तऽ पढ़ऽमे तेज रहबै, मुदा ओ कनि कमजोर वीकली रहतै। की आबो आबैया रुकि रुकि के? की किया अबै छी? माइक के प्रॉब्लम छै, तखन आब हमरा लागि रहल यऽ माइक चेंज करऽ पड़तनि। Munni Kumari, good evening, good evening, शुभ संध्या, शुभ संध्या, शुभ संध्या। तऽ एतऽ अहाँ जतेक विद्यार्थी अपना अपना कैटेगरी में अहाँ डलबै, मतलब बैसेबै, तऽ ओतेक अहाँ सबके रिजल्ट हैत, याद रखब यूजीसी नेट में। तऽ एतऽ जे छै से हम प्रसन्न, कनि देखियौ हम लम्बा क्लास लै छी, मुदा एकटा क्वेश्चन पर बेसी समय लै छी, तऽ समय ई नहि मतलब हम उत्तर बतेलहुँ आगू बढ़ि जाउ, उत्तर तऽ अहूँ जानै छियै। एतऽ जेना अहाँके कमलकांत झा छै, कमलकांत झा के कोन पोथी पर पुरस्कार देल गेल या, ओहि पोथी के नाम अहाँ सब कमेंट में करू। तऽ एक बेर हम 20 सेकंड के समय दै छी। कमलकांत झा के कोन पोथी पर पुरस्कार भेटल या, जानै छियै केओ? कमलकांत झा के जे छै एक बेर सेशन के जे छै से अहाँ सब जमि के शेयर कऽ दियौ, जमि के। कमलकांत झा के कोन पोथी पर पुरस्कार भेटल छै? क्यों नहि जवाब देलथि? तऽ देखियौ, गाछ रूसल अछि, गाछ रूसल अछि पर कमलकांत झा के जे छै पुरस्कार भेटल अछि, गाछ रूसल अछि पर। और याद रखब अहाँ सब एक बेर, हँ गाछ रूसल अछि, हँ रिकी कुमारी बहुत सुंदर। देखियौ तकर बाद अहाँके उदय नारायण सिंह के जलहक डायरी पर जे छै 2017 में पुरस्कार भेटल छै। कहिया? 2017 में। और जलहक डायरी जे भऽ गेल ई विधा भऽ गेल कविता। की भऽ गेलै? कविता। बोध संकेतन, बोध संकेतन अहाँके जे छै बासुकीनाथ झा के भेटल यऽ और निबंध संग्रह अछि आ ई 2023 में भेटल यऽ। कहिया? 2023 में। याद राखब कहिया भेटल छै? 2023 में। तकर बाद अहाँके एतऽ जगदीश प्रसाद मंडल भऽ गेल। जगदीश प्रसाद मंडल के जे छै पंगु पर भेटल यऽ। कोन पर? पंगु पर, पंगु। अच्छा ई आब हमरा कहू कि पंगु कोन विधा अछि? कनि अहाँ सब कमेंट में हमरा धराउ, तऽ कमेंट में धराउ। आब मैथिली बहुत उदास लागि रहल यऽ। मैथिली में जे छै से जतऽ विद्यार्थी सब 60-70 पर जाइ छलै, आ विद्यार्थी सब बहुत कम लाइव आबि रहल छै, जेकि आइ रवि छै तऽ पकवान के संग संग जे छै से क्लासो हेबाक चाही। उपन्यास रिक्की कुमारी काव और बबीता कुमारी यानी कौशल्या चौधरी अहाँके भऽ गेल उपन्यास, सरोज सब उपन्यास। चलू बहुत नीक, बहुत सुंदर उपन्यास भऽ गेलै। की भऽ गेलै? पंगु उपन्यास भऽ गेल। चलू अगिला प्रश्न पर आब हम जाइ छी। हँ एकटा प्रश्न और यऽ अहाँ सबके समक्ष, एकटा प्रश्न हम और पूछब, तकर बाद हम जे छै से अगिला प्रश्न पर जायब। हमरा ई कहू पहिने अहाँ सब कि 2024 में, 2024 में, 2024 में किनका पुरस्कार भेटल या? मूल पुरस्कार किनका भेटल या से कहू जल्दी धर धरा कऽ। मूल पुरस्कार किनका भेटल या? मालूम या किनको? की आब आवाज जाइ छै ने? आब आवाज जाइत अछि? महेंद्र मलंगिया, भूतनाथ जी, महेंद्र मलंगिया और क्यों? की महेंद्र मलंगिया के अलावा क्यों और छै की? चलू हम आगू बढ़ै छी। 25टा स्टूडेंट अहाँके जुड़ल छथि एखन, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। 26टा भेलथि। अजीत, अजीत आजाद, रिक्की कुमारी अजीत आजाद यानी हेलो क्यूट, हम जे नाम या हुकुमदेव यादव जी, महेंद्र मलंगिया, शॉर्टो नेम लऽ सकै छी, एम एम महेंद्र मलंगिया। तऽ देखियौ एकर हेतै अहाँके महेंद्र मलंगिया। हम प्रश्न की पुछलहुँ अहाँ सबसे, 2024 में मूल पुरस्कार किनका देल गेल अछि? तऽ महेंद्र मलंगिया के, और प्रबंध संग्रह पर देल गेल अछि। कोन पर? प्रबंध संग्रह पर, प्रबंध संग्रह पर, ठीक छै, संग्रह पर देल गेल अछि। और एकटा और बाल पुरस्कार 2024 में किनका देल गेल? बाल पुरस्कार याद रखब साहित्य अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ 4 प्रकार के पुरस्कार भेटल, देल जाइ छै। बाल पुरस्कार किनका देल गेल 2024 में? मूल पुरस्कार, बाल पुरस्कार, तकर बाद अनुवाद पुरस्कार, युवा पुरस्कार, 4 प्रकार के पुरस्कार देल जाइ छै। बहुत सुंदर लागल हमरा जे एखन धरि अहाँके संख्या बढ़ि रहल छै विद्यार्थी सबके, 29 पर गेलै। तऽ बाल पुरस्कार अहाँके अनार पर भेटल यऽ और ई अहाँके नारायण जी संग, नारायण जी के भेटल यऽ। किनका? नारायण जी के। और ई अहाँके कथा संग्रह भऽ गेल, कथा पर कथा संग्रह। ठीक छै, चलू अगिला प्रश्न पर हम जा रहल छी। आब देखियौ ई प्रश्न बहुत नीक यऽ। ई कहू, नैमिषारण्य यात्रा में विद्यापति के संग छलाह। नैमिषारण्य यात्रा में विद्यापति के संग छलाह भव सिंह, देव सिंह, वीर सिंह आ कृति सिंह। ई कहू एहिमे के हेतै? एकर उत्तर अहाँ सब जानै छी। वॉइस प्रॉब्लम यऽ की? हमरा लागि रहल यऽ आब ई माइक जे छै से पुरान भऽ गेलै। माइक के चेंज करऽ पड़तै अब। माइक तऽ बोया के छै। आब जा रहल यऽ आवाज? एक बेर कनि आवाज के लेल वॉइस प्रॉब्लम। आब एक बेर कनि आवाज के लेल हमरा हँ नो में जवाब दिया, यस नो में। आवाज जा रहल यऽ? आवाज जा रहल यऽ? चलू बहुत सुंदर। तऽ नैमिषारण्य यात्रा में विद्यापति के संग छलाह ए एक, ऑप्शन एक, ऑप्शन एक, ऑप्शन दू, ऑप्शन तीन, ऑप्शन चारि। देखियौ ई क्लास हम अहाँके मतलब 2-3 दिन अखन क्लास डेमो चलत और एहिमे ओना तऽ नव विद्यार्थी बहुत कम लागि रहल छी, लगभग में सबटा अहाँके विद्यार्थिए छी। जेना हमरा लागि रहल यऽ कि एहिमे से लगभग में केओ ने केओ बी पी एस सी के, यू जी सी नेट के, यू जी सी नेट के, स्टेट के एते लंबा चौड़ा अहाँ सब I D बनौने छियै कि पढ़ाओ में अहाँके कन्फ्यूजन भऽ जाइ छै। तऽ देखियौ गणेश जी की हाल समाचार छै यौ? गणेश बाबू हमर तऽ मिठाई अहाँ सब के आब तऽ ज्वाइनिंग भेट गेल अहाँ सब गोटे के। बी पी एस सी 3 वाला के तऽ ज्वाइनिंग भेट गेल, आ 4 वाला सबके जे छै से देखियौ की होइ छै। तऽ देखियौ एहिमे अहाँके भऽ जायत देव सिंह के भऽ जेतै, देव सिंह। और देव सिंह जे छै अहाँके ओ भू परिक्रमा यानी कोन कोन पोथी यानी देव सिंह के आज्ञा से अहाँके भू परिक्रमा के रचना कयल गेल छलै। भू परिक्रमण या भू परिक्रमा के दुनू नाम से जानल जाइ छै, यानी भू परिक्रमण। ठीक छै। और ई विद्यापति के संस्कृतक पहिल पोथी भऽ गेल। ई विद्यापति के संस्कृतक पहिल पोथी भऽ गेल, याद रखब। और ई हमरा एकटा और कहू, विद्यापति अवहट में कएटा पोथी के रचना केने छै? कनि अहाँ सबके बुझल यऽ तऽ कनि कमेंट करू। तऽ विद्यापति अवहट में कएटा पोथी के रचना केने छथि? आब जेना लागि रहल यऽ लाइव हम दऽ रहल छी, नहि तऽ हमरा तऽ लागि रहल छल जे 5टा 6टा विद्यार्थी जुड़ल छथि। 5टा 6टा विद्यार्थी में लाइव दऽ रहल छलहुँ। 2टा काजल करिश्मा, 2टा मिलन जी, 2टा रिंकी कुमारी, 2टा अनुपम कुमारी। हाँ अनुपम, शायद अहाँ B P S C T R E 3 के शिक्षक भेलहुँ। रंजीत, रंजीत कुमार, बहुत सुंदर। आ कीर्ति पताका ने, हाँ कीर्ति लता, कीर्ति लता अहाँके कीर्ति सिंह के आज्ञा से लिखल गेल छै। आ कीर्ति पताका जे छै ओ शिव सिंह के आज्ञा से लिखल गेल छै। कीर्ति लता में कीर्ति सिंहक यशोगान अछि और कीर्ति पताका में शिव सिंहक यशोगान अछि, याद रखब। और एकटा प्रश्न अहाँ सबके सोझा मे राखल गेल अछि। प्रश्न अछि बलचनमा, बलचनमा पृष्ठभूमि आ प्रस्थान लिखने छथि। पोथी के नाम भऽ गेल, याद रखब। बलचनमा जे छै अहाँके, बलचनमा पृष्ठभूमि आ प्रस्थान, यानी ओकर पृष्ठभूमिका के लिखने छै आ प्रस्थान। एकर उत्तर अहाँ सब जो जानै छी तऽ कमेंट करू। आवाज के प्रॉब्लम छै की? माइक आब सेट करू, कोनो बात नहि छै। आइ तऽ कऽ लै छी क्लास। एकर बलचनमा जे छै, बलचनमा के लेखक के या अहाँ सब जानै छियै तऽ पहिने हमरा कमेंट करू। तऽ एकर ऑप्शन देबऽ से पहिने बलचनमा के लेखक के अछि ई कहू। रमानाथ झा। देखियौ पहिने तऽ ई तऽ भऽ गेल पृष्ठभूमि कहि रहल छै प्रस्थान, यानी रमानाथ झा, मोहन भारद्वाज, कमलाकांत झा विभूति, तारानंद वियोगी। बलचनमा के लेखक के या से कहू। आवाज कटैया, नेटवर्क के प्रॉब्लम भऽ सकै छै, नेटवर्क के प्रॉब्लम छै ने, रतुका समय छै। बलचनमा के लेखक के छै? बलचनमा के आवाज क्लियर नहि अछि, बड़ा समस्या छै। आब जाइए आवाज? रिंकू कुमारी यात्री, सरोज कुमार, वैद्यनाथ मिश्र यात्री, रानी झा। अच्छा आवाज आब जाइए आवाज? गणेश कुमार जी यात्री, यात्री। हम तऽ एखन एहि के उत्तर, हाँ एकर अहाँके मोहन भारद्वाज भऽ जायत। एकर उत्तर अहाँके मोहन भारद्वाज भऽ जायत। बलचनमा पृष्ठभूमि आ प्रस्थान लिखने छै अहाँके मोहन भारद्वाज, आ बलचनमा के लेखक अहाँके भऽ गेल वैद्यनाथ मिश्र यात्री। आ बलचनमा जे छै से अहाँके 1967 में प्रकाशित भेल। चलू अगिला हम प्रश्न पर अबै छी अहाँके समक्ष। देखियौ एतऽ अहाँके प्रश्न देल गेल अछि, निम्नलिखित में अमरेंद्र मिश्रक खंड काव्य अछि। ए देल गेल अछि भारती, बी देल गेल अछि नूर, सी देल गेल अछि एकलव्य, डी गेल डी अहाँके सत्यकेतु, और नीचा में देल गेल अछि देल गेल विकल्प से सही उत्तरक चयन करू। ऑप्शन 1 ए एवं बी, ऑप्शन 2 डी एवं सी, ऑप्शन 3 4 एवं डी, ऑप्शन 4, हाँ ऑप्शन 3 में भऽ गेल सी एवं डी, ऑप्शन 4 ए एवं डी। की हेबाक चाही एकर उत्तर? एतऽ उत्तर नहि देखे के छै, याद रखब ए बी सी डी नहि देखे के छै, एतऽ उत्तर देखे के छै। एतऽ देल गेल विकल्प से सही उत्तरक चयन करू। अयो माइक सँ एक मिनट रुकू, अहाँ सब देखै छी अहाँके दोसर एकटा माइक दियौ। एक मिनट अहाँ सब, नेटवर्क आब जा रहल यऽ आवाज? आब जाइया? अच्छा देखियौ, आब जाइए आवाज से कहू। चलू माइक हम हटा लेलहुँ। आब आवाज जा रहल अछि? आब कहियौ, आब कमेंट करू, आब जाइए आवाज? चलू तऽ देखियौ एकर उत्तर की हेतै। अहाँके देल गेल विकल्प से सही उत्तरक चयन करू। 1 2 3 4 की हेबाक चाही? माइक खराब भऽ गेल छै शायद हमरा लगैत तक। एकर उत्तर अहाँके भऽ जायत, हम बताबै छी, 3 भऽ जायत, सी एवं डी। मुदा एकटा लॉजिकल अछि, याद रखब, एकर उत्तर अहाँके 3 भऽ जायत। मुदा मानि लिअ कनी देर के लेल कि अमरेंद्र मिश्रक खंडकाव्य पूछि रहल छै। आब हमरा भाई में तऽ कोनो यादे नहि यऽ, हमरा मात्र एकटा रटल रटायल प्रश्न अछि एक लव। आब हम करबै की? एकटा लॉजिकल बतबै छी चुनऽ के लेल, कियाकि विद्यार्थी एते फंसै छै, कम से कम 2टा 3टा याद रहतै तखने जाके ओ नीकसँ प्रश्न बना सकै छथि। तऽ देखियौ एतऽ हमरा मानि लिअ एक लव याद यऽ कि यूजीसी नेट के अहाँके महाकाव्य एवं खंड काव्य से संबंधित 6ठम यूनिट भऽ गेल, ओतऽसँ अहाँके प्रश्न पूछने छै। आब एक लव छै अहाँके अमरेंद्र। आब ए सी देखियौ तऽ कतऽ कतऽ छै, यानी 2 में छै और 4 में छै, मतलब हमरा जे छै से 1 आ 4 छोड़ि दै के छै। मतलब एतऽ देखियौ 2 में छै और 3 में छै, सी 2 में छै आ 3 में छै। मुदा आब हमरा दो पहला से आ चौथा से कोनो मतलबे नहि अछि, किछु हमरा मतलबे नहि अछि, कियाकि ई जे प्रश्न जे यऽ अहाँके डायरेक्ट यूजीसी नेट के सिलेबस जे छै महाकाव्य एवं खंड काव्य 6ठम यूनिट से अहाँके प्रश्न पूछने छै आ रटल रटायल अहाँके ई सब प्रश्न छै। ई सब प्रश्न कोनो जे कहबै हार्ड छै से हार्ड नहि छै, बहुत नॉर्मल प्रश्न पूछने छै। जे कि अहाँके एकलव्य भऽ गेल तऽ एकलव्य हमरा याद यऽ। आब एतऽ हमरा लग 2टा ऑप्शन रहि गेलै, एतऽ बी रहि गेलै तऽ बी अहाँके नोर, नोर जे कि यागेश्वर झा के हेतै, इहो देल गेल छै सब, तऽ नोर हेतै नहि, ठीक छै। तऽ एहि लऽ कऽ ऑप्शन नंबर डी, आ डी हेतै अहाँके सत्यकेतु, जे कि सत्यकेतु जे छै अहाँके सिलेबस में नहि छै, मुदा जखन ओ मानि लिअ एकलव्य अहाँके देल गेल छै आ एकलव्य जखने देल गेल छै तऽ अहाँके खंड काव्य के जे रचनाकार जे छै ओकरा बारे में तऽ किछु तऽ हम डिटेल रखबै जे ओहिके अलावो कोनो आओर पोथी के रचना केने छै। तऽ एकटा एकलव्य भऽ गेल, एकटा सत्यकेतु भऽ गेल, एकलव्य आ सत्यकेतु। हालांकि 3टा जे प्रश्न यऽ जेना भारती भऽ गेल, नोर भऽ गेल, एकलव्य भऽ गेल, ई डायरेक्ट अहाँके सिलेबस से पूछि लेने छै आ सत्यकेतु जे कि सिलेबस में नहि छै, मुदा इहो से लॉजिकल लगाओल जा सकै छै ने कि एकलव्य तऽ अहाँके याद छल, बाकी इहो दुनू टा याद होबाक चाही, कियाकि अहाँके डायरेक्ट सिलेबस से प्रश्न पूछने छै। तऽ भारती के लेखक के हेतै, याद राखू भारती के लेखक के हेतै, कनि हमरा कमेंट में धरा दियौ। देखियौ एतऽ वएह विद्यार्थी एक्टिव हेतनि जे जानै छियै कि ओ विद्यार्थी दिन राति मेहनत करैत हेतनि, तैयारी करैत हेतनि, क्लास के क्लास, मतलब ओ एकटा टारगेट एकटा रणनीति बनाबै छै, वएह विद्यार्थी एक्टिव रहतै। आब एकटा अपना सबके मिथिला में कहावत छै, खुरपी छुआ बैन हुआ, तऽ खुरपी छुबे आ बैन मंगबै, यानी कनि मनि प्लेट लेलहुँ, हवा हवाई कऽ लेलहुँ आ कहते हमरा जे आर एफ या नेट होबाक चाही, तऽ ओहिसँ थोड़ी ने हैत। याद रखब नेट भेटै छै अहाँके मेहनत से आ जे आर एफ भेटै छै तकदीरसँ। याद रखब नेट भेटै छै मेहनतसँ, जे आर एफ भेटै छै तकदीरसँ। जेकि जून बैच के जे छै से उत्तीर्ण विद्यार्थी भऽ गेल हमर दीपक कुमार जी, जिनका पूर्व में अहाँके जून में नेट निकलल रहे जून वाला बैच में, आ हुनका पुनः जे छै से दिसंबर वाला बैच में अहाँके जे आर एफ निकललै। तऽ जे आर एफ मात्र याद रखब 1% स्टूडेंट के देल जाइ छै, नंबर ऑफ स्टूडेंट जते बैसै छै ओहिसँ मात्र एकटा स्टूडेंट के अहाँके जे आर एफ देल जाइ छै, मतलब 1%, यानी 100 विद्यार्थी यदि अहाँके कैटेगरी में बैसलै, मानि लिअ कनी देर के लेल ओ बी सी में अहाँके 100 विद्यार्थी बैसलै, तऽ 100 विद्यार्थी में 6टा विद्यार्थी के जँ नेट दै छै तऽ एकटा विद्यार्थी के ओ जे आर एफ देथिन। तऽ एतऽ हम कहलहुं जे भारती के लेखक के छथि, अहाँ सब नहि कमेंट केलहुं। चलू, भारती के लेखक अहाँके केदारनाथ लाभ भऽ गेल। एकलव्य कतेक सर्ग में अछि? एकलव्य कतेक सर्ग में अछि? एकलव्य कतेक सर्ग में? याद रखब ई सबटा अहाँके खंड काव्य। एकलव्य कतेक सर्ग में अछि? केदारनाथ राम, रिंकू कुमारी, हाँ भऽ गेलै उत्तर, हम बता देलहुं। आब एकर उत्तर दिया कि एकलव्य कतेक सर्ग में अछि? सर्ग में। आ याद रखब 8 सर्ग से नीचा के अहाँके खंड काव्य कहल जाइ छै, 8 सर्ग से ऊपर जे रहै छै ओकरा महाकाव्य कहल जाइ छै। हुकुम देव जी 3 सर्ग में, सरोज साव 7 सर्ग में, भूतनाथ जी 7 सर्ग में, और क्यों छी? बबीता कुमारी 8 सर्ग में, विलन 7 सर्ग में, सरस्वती कुमारी 9 सर्ग में, 19 सर्ग में, और रिंकू कुमारी 7 सर्ग में, शिवजी यादव 7 सर्ग में, मनीष कुमार 11 सर्ग में। देखियौ एकलव्य जे भऽ गेल अहाँके ओ 7 सर्ग में अछि। नोर जे भऽ गेल अहाँके ई 7 सर्ग में अछि। भारती जे भऽ गेल अहाँके ई 7 सर्ग में अछि। चलू हम अब अगिला प्रश्न पर जाइ छी, बाकी सबटा क्लास में अहाँ सबके बतायब। निम्नलिखित में भीमनाथ झा के रचना अछि। आब एतऽ हमरा उत्तर देबाक छै कि भीमनाथ झा के रचना कोन अछि, याद रखब। अगिला प्रश्न अहाँ सबके समक्ष राखल गेल अछि। निम्नलिखित में भीमनाथ झा के रचना अछि। ए भऽ गेल नाचू हे पृथ्वी, बी भऽ गेल कालपात्र। याद रखब एहिमे से कोनो दूटा प्रश्न अहाँके कम से कम एकोटा जे याद रहत तऽ ओतऽ अहाँ लॉजिकल लगा सकै छी। ठाई पठाई, नामपत्र, देल गेल विकल्प से सही उत्तरक चयन करू। ऑप्शन नंबर 1 ए एवं बी, ऑप्शन नंबर 2 बी एवं सी, ऑप्शन नंबर 3 डी एवं डी, ऑप्शन नंबर 4 डी एवं सी। की हेतै उत्तर दियौ। एतऽ अहाँ सब कहू एहिमे से की हेतै। 1 2 3 4 की हेबाक चाही से कहू। प्रीति कुमारी 4, हुकुमदेव 1, सरस्वती प्रीति कुमार बी या डी, सरस्वती कुमारी 3, रंजीत कुमार जी 3, सरोज साव जी 2, भूतनाथ जी 3, विलन जी 3। बहुत बढ़िया, जे 3 दऽ रहल छी जे उत्तर, हुनका उत्तर अहाँके सही या। 3 वाला जे छै से अहाँके बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, ठीक छै, हुनकर अहाँके बहुत सुंदर जा रहल यऽ। और एतऽ अहाँके उत्तर अहाँके भऽ जायत 3। की भऽ जेतै? ऑप्शन नंबर 3 बी एवं डी भऽ गेल। नाचू हे पृथ्वी जीवकांत के भऽ गेल, ठीक छै। नाचू हे पृथ्वी किनकर भऽ गेल? जीवकांत के भऽ गेल। तऽ याद रखब एतऽ अहाँके बी एवं डी, कालपात और नाम मात्र, कालपात आ नाम मात्र, ठीक छै। नाम मात्र जे छै अहाँके 2024 के पुस्तक, एक तरह से बुझियौ ई करंट अफेयर में अहाँके पूछने यऽ, ई प्रश्न अहाँके प्रेजेंट में अहाँके पूछने यऽ, ठीक छै। तऽ ई पोथी हमरा लग अछि, ई पोथी हम मंगौने छियै, नाम मात्र भीमनाथ, करंट वाला जतेक पोथी यऽ सबटा हम मंगौने छियै अपना लग। तऽ देखियौ ई अहाँके 62 भऽ गेल। पवन रथ पर चपल वन वन में सुरभि संचालिका छी। पंक्ति थी छुतहर क मनु के संतान शेफालिका जल महिमा। और ई प्रश्न अहाँके हमरा लागि रहल यऽ जे अहाँके ई प्रश्न अछि आ छठ सातम यूनिट से अछि शायद, छठम छठम यूनिट से अछि, मिस्टेक भऽ गेल। छठम यूनिट से अहाँके भऽ गेल ई प्रश्न, अहाँके छठम यूनिट से पूछि रहल यऽ। तऽ एकर अहाँके भऽ जायत, हम बेसी समय नहि देबै एहिमे, शेफालिका भऽ जायत। की भऽ जायत? शेफालिका से लेल गेल अछि। चलू आब हम प्रश्न नंबर 63 पर आबि गेलहुँ। 63 देखियौ अहाँके सोझा में 63 प्रश्न भऽ गेल। यदि कोनो दिन बुढ़ी के किछु भऽ जैतनि चैन तऽ अहाँ लोकनिक बदौलत सदगति होयबे करतनि। युक्ति अंश उद्धृत अछि। यदि कोनो दिन बूढ़ी के किछु भऽ जाइन तऽ अहाँ लोकनिक बदौलत सदगति होयबे करतनि। अंश उद्धृत अछि। मर्यादा भंग सँ ग्राम सेविका सँ 5 पत्र ग्रेजुएट पुतोहु सँ। देखियौ आब ई क्वेश्चन सब कतेक अहाँके जे छै से हार्ड कऽ देलकै या। ई प्रश्न सब आब बीच बीच सँ उठाबै छै। ई प्रश्न सब आब जब तक अहाँके देखियौ याद रखब, साहित्य जँ रखबै तऽ साहित्य रखबै तऽ अहाँके उपन्यास कथा कविता पढ़बे पड़त, पढ़े पड़त जँ अहाँ चाहबै, कियाकि एहिमे अहाँके इंटरेस्ट राखऽ पड़त। ई साइंस फिजिक्स केमेस्ट्री बायोलॉजी सब नहि छै, ठीक छै, मैथ नहि छै जे फॉर्मूला याद कऽ लिअ सवाल बना लियौ। अहाँके इंटरेस्ट रखे पड़त। जँ बहुत विद्यार्थी के एहन रहै छै कि चलू कथा कहानी में इंटरेस्ट नहि रहै, पहिने हमरो नहि रहै, लेकिन हँ कहानी से तऽ सब दिने सब गोटे के रहैत हैत। तऽ आब तऽ मानि लिअ मोबाइल के जमाना चलि एलै, पहिने तऽ हमरा सबके चम्पक तम्पक पता नहि पत्र पत्रिका सब बचपन में पढ़ै छलियै, आओर कोनो भी कहानी के पोथी जे छै से हाथ लागि जाइ छलै तऽ भरि दिन बिता दै छलियै ओकरे पढ़ैमे। मुदा आबक बच्चा सब जे छै से मोबाइल में बेसी इंटरेस्ट राखै छै। जे हमरा लगैया जे मोटा मोटी आब जे विद्यार्थी सब एग्जाम दऽ रहल छै तऽ हुनका डेट ऑफ बर्थ ज्यादातर बेसीतर हम देख रहल छियै 2002 2003 2004 के आसपास डेट ऑफ बर्थ रहै छै। तऽ ओहि हिसाबसँ ओ विद्यार्थी सब जे छै से ओते सबके नहि कहि सकै छियै, मुदा किछु तऽ देखियौ एतऽ अहाँके ई जे देल गेल अछि पाँति जे देल गेल अछि ई 5 पत्र सँ अछि। कोन सँ? 5 पत्र सँ, याद रखब 5 पत्र सँ अछि। और 5 पत्र के एक दूटा पाँति और अहाँ सब याद राखू जँ याद राखऽ चाहै छी। 5 पत्र में अहाँके जेना भऽ गेल, हम सबसे पहिने 5 पत्र के जेना 60 वर्षक बूढ़ी के 5 पत्र, और जेना ग्रेजुएट पुतोहु भऽ गेल, ग्रेजुएट पुतोहु के जेना पितरिया बासनक बीच में एकटा सन्य स्टेनलेस कतौ सँ आबि गेल हो, कतौ सँ आबि गेल हो, ई अहाँके ग्रेजुएट पुतोहु सँ ई पाँति अछि। यानी पितरिया, पितरिया बासनक, बासनक बीच में, बीच में, ठीक छै, एते याद रखू, एकटा स्टेनलेस कतौ सँ आबि गेल हो, ई पाँति याद रखू। आ ग्रामो सेविका में देख लेब, एखन हमरा फिलहाल याद नहीं यऽ एहिसँ रिलेटेड। आ ग्राम सेविका इहो अहाँ देख लेब, 5 पत्र भऽ गेल, ग्राम सेविका भऽ गेल, मर्यादा भंग भऽ गेल, हरिमोहन झा के ई सब छै, कथा सब छै, एकरा पढ़ि लेब। यानी जे एहिमे याद राखब, एहिमे हम जे मर्यादा भंग कहलहुँ, ग्राम सेविका कहलहुँ, 5 पत्र, ग्रेजुएट पुतोहु, एकरा पढ़ि लेब, भऽ सकै छै आगामी प्रश्नमे अहाँके एतऽसँ प्रश्न पूछत, ठीक छै। चलू अगिला प्रश्न भऽ गेल। संस्कृतक संस्कृतक वधु टीकासँ बनल मैथिली रूप थिक, यानी वधु टीकासँ संस्कृत के जे मैथिली शब्द जे होइ छै, संस्कृत से विकृत भऽ के जे छै से मैथिली शब्द बनल छै, ओकरा की कहल जाइ छै? ओकरा कहल जाइ छै तद्भव। आ ओ शब्द कोन अछि? बड़हिया, बहुरिया, बहेलिया, बहुरूपिया। की हेबाक चाही? Option number 1, option number 2, option number 3, option number 4। की हेबाक चाही? यानी ओ तद्भव शब्द होइ छै जे संस्कृत से विकृत, यानी तोड़ि मरोड़ि के जे छै से नया शब्द के रूप लऽ लै छै। तत्सम, तद्भव, देशज, विदेशज शब्द के बारे में हम पढ़ौनिये छी, एहिसँ पहिनेयो यूट्यूबो पर वीडियो अपलोड अछि, आ जे विद्यार्थी सब क्लास लेने छलहुँ हुनका हम बतौने छी, बीपीएससी में सेहो देने छी। तऽ हालांकि हमरा लागि रहल यऽ एहि बेर अहाँके ई टॉपिक शायद हमरा लगैया जे एहिमे फोकस करऽ पड़त। ई प्रश्न एहि बेर अहाँके पूछल अछि, बहुरिया भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। तऽ हम जे छै से एतऽ आब क्लास समाप्त करब और बाकी जे छै तऽ अब हम क्लास के समाप्ति कर रहल छी।